देवर छै तऽ कखनो कहै छै पानि ला, कखनो कहै छै भात ला। एहन एहन देवरके मन जे की करू नहि करू। भाइ, देवर छियै, काल छियै। की भेल? कथी लए चिल्लाइ छह? देखै छियै ने, एकटा आइ के भ्या घर मे तऽ घुसियाल जाय बा। कखन तो कहै छै पानि ला, कखन तो कहै छै की ला। एक जगह बुझै छै। कथी? ओकरा बात में जे पड़ल रहबै हाँ। तऽ सब दिन एना खटैत खटैत सुखि जेबै से से बात अहाँ जानबै ने, अहाँ कहबै ने ओकरा। दऽ दे, उठा के लाउ तऽ, जतऽ जतऽ हैया जाइ कखनो छियै। पानि ला, कखनो- नहि, 20 रुपया पानि उचल देबै देह। हाँ, कखनो पानि ला या कखनो खाना ला या जाइ कखनो छियै। कमबै लए तऽ हेबे ने करै छै। राम खेलना कने छौ यो, देखू यो खाइबो ने करै छै। की करती घर में रे? ये राम खेलना। ओए! आइ करे या देखै छियै। सुतल सुतल भरि दिन साँझ पड़ि गेलै रे, भोर नहि भेलै, साँझ पड़ि गेलै। सुतल की करब सुतल तोरा तऽ कथी लए हर हर खट खट करै छी? पान तान खेने आ देखबै ने बा। रे, रे, रे। पूरे मूड फ्रेश या के लाल पड़ जा की ताने गेलै। की भेलो? तू एते परेशान कथी ले केने छी? की करै छियौ हम? कमबै खोटबै के छौ कनियो दिमाग कमबै नहि छै पास। साँझ हो जाइ छै, पान तोही कीन कऽ दै छी, खाइ छियै। नहि, जरूरी नहि छै। हाँ? लेकिन एकटा बात कहबौ, आबो जमान भेलही, हाँ। आबो कोनो काम कर। ई घर में सुतल सुतल भरि दिन साँझ के भोर समझी जा, भोर के साँझ समझी छी। काम ई करे बात नहि कर। काम करे के लेल हम जवान भए गेलियै आ बियाह ये मोह दाढ़ी पकल जाइ छै, बियाह तू नहि करबै छी हमर। ए हाँ? बियाह भरि दिना कमे कमे लाबै छै, हमर कमे ला खा के। बियाह पर बड़ ध्यान छै। बियाह पर तोरा ते सुरता छौ। हाँ, कुछो कहू। बियाह पर तोरा ते सुरता छौ। तू मुँह नहि लगा। लेकिन हमरा से हम काम कहै छियौ, भैया छी, भैया जोगार रह। तू यहाँ ईमानदारी अपन कमा देना छी। अखनी सोचती छोट भए छियै, बियाह कए दै छियै, हजार हजार टका रोज सुतल रहै छियै, कुछो करै छियै, टका आबि कऽ दै छियौ ने, काम करै छियौ। कमबै छी, ठीक बात छै। हाँ? कमबै छी, नीक बात छियै। टका दै छी, ठीक बात छियै, लेकिन सुतबो जे करै छी तो जेना भैंस पाड़ा सुतै छै ताना सुतै छी रे। भोर के साँझ समझै, साँझ के आ भोर सुतल समझै। रहिया ने, ऑर्डर देत रहिया। हाँ? ए भाभी, पानि लाबू तऽ यो, उ लाबू तऽ यो करैत रहिया। एकरा जे छै ने। हाँ। ए, तू नहि एको दे बोल बीच में, एको दे सोच लगा। कथी ला हमे साइड हमे चक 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 बीच में नहि कर, हम चचा दै छियौ। कथी ला रे? हजार हजार टका लाबि कऽ दै छियौ, सुतल रहै छियै हम भरि दिना, टका कतऽ से आबै छै? टका के रे? तू ही टा कमबै छी आ हम नहि कमबै तू छियै? की कमबै छी? पान खा ले छी रे राम खेलना, ला 10 गो टका दै छै चौक पर पान खा बुझि ले। गेलियै, से बात ठीक छै। हाँ? लेकिन एकटा बात कहत, एते घर परिवार में परेशान करबी? कमाबै छी, ठीक छै, तोरो समय आबै छै, विवाह शादी क्या समय आबै छै? तऽ की सब करबी? साल फागुन आबै छै, फागुन से कहिया तक, कहिया बियाह करबी? अरे तो महीना नहीं बीतते रे, बैसाख जेठ अषाढ़ सावन भादवा आश्विन कार्तिक। कहियो ने हमर लगन लगै छै, कहियो ने बियाह करे के मन होइ छै। हेतै, लेकिन तू जे भाषण एना छोड़ै छै। सवाल जवाब करै छी, एकरो मतलब छै ने आब बुझै? माँ खैर गेलो हमरा, बुझली ने, कहैत कहैत आब खैर गेल। आब तोरा खोल के कहै छी तऽ आब की कहबो? तू देखी, भनसिया के साइड नहि ले एकरा, हम जे मन भनसिया हेतै- की साल लेते? खन के जे पानि ला, खन के जे चाय बना के ला, खाना लो, भुजिया में नून भए गेलै तऽ मरचाइ बेसी भए गेलै, ई कोन टेंशन छै? तते बज ए, घर चलबै छियौ हम, हमर जुति रहतौ। तू घर चलबै? तू एक टका नहि कमा ए के दै छी। बा, बियाह जे कए देबो ने तब बुझिए घर केना चलायल जाइ छै। छै ओ ओहिना क्षमता नहि राम खेलना के छै, ओ क्षमता कतौ से कमा के लाबि लेतै। ए, बड़का क्षमता वाला बड्ड छी बुझऽ तू। लगल। जो अपन काम बड़का कर। क्षमता हमरा वाला छी। हमरा से मुंह लगेबे नहि कर, अपन काम कर। मुँह ने लगा, मुँह ने एक लगा। रति पानि के लिए लाबे तू दास ना मोगी के साथ जा एक रही। राति नहि, हरदम अरहाबैत रहै छी। पानि लो, खाना लो, चाय लो, कथी छियै रे? मशीन छियै? हरदम खटैत रहतै। 12 बजे राति के कबो खाना ला। के? के कमा के दै छियौ? तू जिम्मेदार छी रे? जिम्मेदार नहि छी तू तू बहिना। जिम्मेदार छी। हाँ, जिम्मेदार छी। 4 दिना सुति रहबो तऽ रोड पर चलि जेबही भीख मांगे। के ओते क्षमता राखने छियै? क्षमता तऽ केहन छौ ने, देह देखबै छी खुखना सना, कमबै के लिए छबे नहीं नहि छै। बुझै छी रे, तोरे कमायल बच्चे रे, तोरे कमायल बाप मोगी एते कपड़ा लगबै छै रे, हैं? ए परोछो में कतबो कुछो कहै छौ ने, बुआ ये लो तऽ 500 टका लो तऽ 1000 टका चट ना दै छौ। हे, तू पैसा मांगे छै सर? नहि नहि मांगे, मारबो एते कहै फाटी छियै। मुंह के दांते झाड़ि जना देबो। केहन कमेनहार हे, की बुझै छी तू? कमबै के लुरि काहे ना आ बोलो से दाँते झाड़ि दै छै। हे, अहाँ बड़ झगड़ा लगाबै छी की? बीच में एको ने बाजू से हम कहि दै छी। कथी ला नहि बजबै? अहाँ झूठो बात कथी ला कहै छी भैया के तऽ? हमर कमाइ खा के सबटा दुनू परानी आ बाग बाग हे। ए। हमरा बाप माय रहते तखनी बियाह नहि तोरे भेल कमाइ रहितियै। खा के पोसल गेल छै रे। हमरा रे धिया पुता नहि भेल रहितियै? हेतियै। कहिया हेतै? अरे तू तऽ की ने की बाजै छी की ने रे? की बाजै छियै? आखिरिये गप बाजै छी। आखिरिये गप हे लए कऽ बाप माय मरि गेलै, हमरा कनिए टा पेटा के अखनी तक तू हमरा तोहर भेलै बाप छी। ने हमर बाप ने दोसर रहे। तोहर मोह बियाह केलियै, हमरा कोन बियाह कए देली? के हम केलिए? नहि भेटलो 16 बरस, 17 बरस, 80 बरस के बुढ़िया नहि भेटलो। मतलब तऽ आखिरिये भए गेल आखिरिये नहि हक से बाहर छी तू बाप रे तू बाप। भैयारी कहे के लायक नहि छी ठीक छै बुझली ने एबरी तोरो भाँज कए दै छौ तू टेंशन नहि ले तू एबरी तोरो भाँज कए दै छौ हम तऽ टेंशन दै छियै लै नहि छियै टेंशन लेकिन एकरा तू कुछ नहि कहबी एकरा कुछ नहि नहि, कहब कुछ नहि कहब। ई महारानी छियै तऽ चेन तऽ ई महारानी छियै अरे तू छोट छी तऽ ओहिना भए ने फुलही लोटा में पानि देलको नहरा में पिए ला हर हर चुबै छलो अखनी ई महारानी भए गेलो अरे नहरा के बात छोड़ ने ससुरा के बात कर राम ने खेलना के कमाई खा के ई महारानी पटोरा साड़ी पिनतो हाँ तोहर पैसा के तोहर पैसा के अखनी तक 5 गो टका कमा के देना छी घर परिवार में तू बुझबी नहीं ओहिना बेग हाँ, एहिना शांत बना ले घर छै ओहिना बना ले घर छै धैन ई राम खेलना जे ई घर देखै छी तू नहीं आइ तोरा बेसी जवान फिर गेल बहुरिया कहै छै कि हाँ। बाप रे भीड़ जाइ छै एकदम कहे नहीं छै तोहर कृत जो देखै जो मुँह नहि लगा तू अपन काम कर अच्छा ले ठीक छै ले चलू ये देख, हमरे कमाई खा कऽ जाबै छौ उल्टा सीधा कभी गाना छोड़ि कऽ यारो लग पढ़बै छी आँय? अहाँके कथी होइया तऽ घरवला छै तऽ घरवला के छै नहि एक रुपया के क्षमता कमा के लाउ तऽ आँय? अहाँके जल्दी पानि भरि भरि के लाउ। पानि देलहुँ तऽ अहाँ कनि खोल, फेर खोल, चमेटा देबो, मुँह में मुँह लगेलही तऽ हम चटा दै छियौ कमे गंगू खा पा रे मन बढ़ल जल्दी पानि ला। लाबि दै छी सैंडल वाला जूता लगेने रहै छै लिअ हिप्पी पाइ। साड़ी पिन्हने रहै छै कहि हम बड़का कलेक्टर छी घर में भूजी भांग ना कथी ने कहै रहै छी बजै छै ककर खसुआ लकवा वाला कुष्ठ अहाँके एहन देवर भगवान कि ककरो दुश्मनो के नहि दिअ देखी तऽ एहन देवर छी देखी तऽ ई पानि छै पिए वाला कते टाका कीड़ा छै दोसर पानि ला ये पानि तऽ छियै नहि छै एहिमे पानि कीड़ा छै एहिमे लिअ ई पानि की छै ई पानि छियै इएह छै पानि इएह छै पानि जल्दी चिकन का पानि लाउ हर वक्त चाय तोर वाला साड़ी पिन्हते जेना कमा के घर वाला के हे मांगर भी कोई देबे ने करै छै आ तकर भनसिया पिन्हते पटोर के साड़ी लिअ इएह छै पानि बढ़िया पानि देलू आब जाउ नाश्ता बना कऽ जाउ ने बनाबे अपने से यौ जे कहै छी तुरंत करू ने तऽ अखनी हम धड़धड़ाइए देबै हम बढ़ल जाइ छै बढ़ल मुँहे लगल उठतै जखनी जाउ खा नाश्ता बना कऽ जाउ ने बनाबै यौ जब एतऽ भैया रहै छै तऽ हम नहि कुछो करै रे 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 हाँ एके जबरदस्त तब कथी तू चाट उसा दिले एकरा पर रे तऽ तू बुझै छी चाट उसा जे मारतियो नहीं मारे वाला बात नहीं सुन कहै छु तोरा तू बुझै छी जे तोरे कमेबे सारा चीज भए रहल छै ठीक छै हाँ तऽ की करबी तू ओ कमेबे भए रहल छै की करबी तू भाभी भाभी माने की होइ छै बुझै छियै माय देखिल भाभी है छै उ रहतै अपना सीमा में मुंह नहि लगेतै मुँह नहि लगबै छौ जे कहै छी हाजिर रहि तबो तू चाट उसबै छी कहै छै अपने से कए लिए कथी छै अपने से कए लेबै नहि अपने से नहि कए लियौ ओकरा बेसी तंग करै छी कहबे कर तू जे जो जो अपन काम कर जो जो बड जो अपन काम एकरा कर। सुझऽ लगलै जो, जो, अपन काम कर, एकरा जो, जो। सुझबे ने करे बड जो, जो, जो। सुझै छै। शुरू में कहै छी कथी कहै छै सबसँ मूल बात ई छै हँ कमबै तऽ छै वएह छोड़ा हँ ओकरे कमाइ पर अपनो के आय आराम करै छै हँ नहि सही बात तऽ नहि कोनो बात एकर कि फजलो बाजै ने तऽ अहाँ ओहि बातके दुख नहि मानबै आ जब ओकर बियाह भए जेतै ने ओकर जे कनिया एतै ने तऽ ताहि दिन ओ बुझतै जे परिवार माने की होइ छै घरवाली माने की होइ छै ताहि दिन बुझतै ओ नहि तऽ ओना बुझैवला नहि छै अखनी बुझै छै अहिना कमबै छै अहिना खाइ छै जाउ अहाँ घर जाउ हम आबै छी कनि सब्जी लेने जाउ अहाँ घर जाउ जाउ रोटी जाओ खा नाश्ता बना कऽ जाउ ने बनाबै यौ जब एतऽ भैया रहै छै तऽ हम नहि कुछो करै रे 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 हाँ एके जबरदस्त तब कथी तू चाट उसा दिले एकरा पर रे तऽ तू बुझै छी चाट उसा जे मारतियो नहीं मारे वाला बात नहीं सुन कहै छु तोरा तू बुझै छी जे तोरे कमेबे सारा चीज भए रहल छै ठीक छै हाँ तऽ की करबी तू ओ कमेबे भए रहल छै की करबी तू भाभी भाभी माने की होइ छै बुझै छियै माय देखिल भाभी है छै उ रहतै अपना सीमा में मुंह नहि लगेतै मुँह नहि लगबै छौ जे कहै छी हाजिर रहि तबो तू चाट उसबै छी कहै छै अपने से कए लिए कथी छै अपने से कए लेबै नहीं अपने से नहीं कए लियौ ओकरा बेसी तंग करै छी कहबे कर तू जे जो जो अपन काम कर जो जो बड जो अपन काम एकरा कर। सुझऽ लगलै जो, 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 अपन काम कर, एकरा जो, जो। सुझबे ने करे बड जो, जो, जो। सुझै छै। शुरू में कहै छी कथी कहै छै सबसँ मूल बात ई छै हँ कमबै तऽ छै वएह छोड़ा हँ ओकरे कमाइ पर अपनो के आय आराम करै छै हँ नहि सही बात तऽ नहि कोनो बात एकर कि फजलो बाजै ने तऽ अहाँ ओहि बातके दुख नहि मानबै आ जब ओकर बियाह भए जेतै ने ओकर जे कनिया एतै ने तऽ ताहि दिन ओ बुझतै जे परिवार माने की होइ छै घरवाली माने की होइ छै ताहि दिन बुझतै ओ नहि तऽ ओना बुझैवला नहि छै। अखनी बुझै छै अहिना कमबै छै, अहिना खाइ छै। जाउ अहाँ घर जाउ, हम आबै छी कनि सब्जी लेने। जाउ अहाँ घर जाउ, जाउ।